जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय श्री हनुमान। की भेलै? अरे यार, सार सब पूछना की भेलै? मार छौ? कहाँ के गेलै? की भेलै? की भेलै? बहिन चो, एगो पठा पोसलिए, ओहिसे एगो पारी बिएले, ओहो इस सार बेच के खाइले। मार और सार मुंह ताकबै तो ने मुहे फैल। और बस चले न, अबरी हमे वहाँ बियल के बकरी बेची, पैसा मांगे छियै तै ने। छोड़ दे बेटा, छोड़ दे, छोड़ दे बेटा। कहाँ चले? चले घर जा, घर तकलीफ पकड़ने एक दू फाड़ देतियै ने बुढ़बा। साल डर पुक्का तखन तऽ गैर पुक पुक करे रे। अरे सर, तो कहला कि मौसा पैसा देले रहे, सुनलियो परिया बेच लेने तो। अब बेचबै ने, हमर बस रहे हम बियल के बकरी बेच देबै। परिया मांगे छियै, दै छै पैसा। कते में बेचले रहे? 2000 में बेचने रहियै तऽ टी शर्ट लेलियै है, जींस लेलियै, चप्पल लेलियै, 1000 खर्चा भऽ गेलै, 1000 बचल छै। छौ 1000। भगले? करबै? नया साल छै, हमहूँ बेकारिये घूमै छियै यार, हमरो खर्चा बर्चा। नया साल आबि गेल यार, अपनो दोस्त छियै ने यार। सर, तखनी बाप मारे रे। अरे नहीं, हमी हमी तो ने बचेले रहियो। देख ले। हमरा तोरा दी, ओकरा पैसा नहीं काटि दियो। के- सर की सर के नहीं दी, चल ने, चल अपन। कथी नानबी? कथी नानबी? अरे तू की तो नानी है। लेग पीस। ले। अच्छा, हमरा जो ओकरा छोड़िए ना एक डेढ़ सौ तो। टका छै। ओकरा हमरा छोड़। पर पैसा- पार्टनर, पार्टनर, ओकरा छोड़ यार। ए, खम्बा। तनी कोई चल। चल ना यार। ए, खम्बा में बैरे दारू दारू बैठ के काल गैर में काल के आवाज में काल के सर, कहीं जोर से काटबे करिए, कोन कथी पकड़े छी? दै छै पैसा, भगले। कोई अथी नानबी ने, मसाला आरी ने, मुर्गा ने देबो। हाँ, सब कुछ लए के, चाउरो लए के भने 120 टका किलो वाला। मुर्गा ने, दारू देबो, दारू खाली। अरे महुआ पीबै, कम्मे माल छै। आ माल के मोबाइल में रिचार्ज करे छै। ओकरो सबके लऽ ने ले, ओहो सब ने देतै सब कुछ। बोलबै छियै ने। या या, सबटा या। की भेलै बिलावा? तऽ हमरा की ताकै छी? आ नया साल छियै ने। सर, तऽ हमरा कथी तो मारि रहल छी? लगा, देखियो केकरा हम पावर सार के लगा। ओए बिल्ला, तोरा घुमे मार तो मार। ए सार, मरि जेतै, छोड़ा दे, छोड़ा दे। छोड़ देले बाप आवे, छोड़ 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 दे बाप रे बाप रे, जाओ। हां, चल चल। ए, छोड़ रे, मारबो सार। पकड़ हमरा सूरज यार, एकरा मार दे, पकड़ एकरा, पकड़ एकरा, मार दे। नया साल मनबै, परिया बेच के सब खा गेलै, आ बकरियो बेच के दारू पी गेलै। नया साल मनबै छै, नया साल। साल मतलब एकरा बकरियो चरबै लए केना भेजबै? बकरियो बेच बेच- चल हमरा पीछे चल। ए, नहि चल, आगू आगू जाइ छै, बाप बनै छै साले। यहाँ चलते पार्टी उटी यार। No, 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 no. तोरे ई सार पे ऊपर न गेलै, कने गेलै रे? लो हमर बाप। आप बतबा, पार्टी केना मनते नया साल के? सार के समझा दो, चुदुर बुदुर करते। चमेटे दे देबे, कुछ बोलते तो बोलो नहीं ना। बोल, नया साल में की सब नाम बनेलियै? की सब? ई कुछ बोलते न, ओकर गोरे फाड़ी दी। नया गाँव में आ, कच्चा की मतलब तो की देबो? मैं देबो हल्दी के पैकेट। देखली, मोटका 10 टका खर्चा करे चाहे। नहीं नहीं, इसमें तो कम है, दोसर दे, दोसर। चाउर नून ले जे मैं। हाँ, तो एतऽ की देबै रे? तेल। तो डंडा। डंडा केकरा कहै छै? अंडा, अंडा। हाँ। ए रे, तो की देबी? हमे देबो मुँहे में घुसा ली। सार कथी देबी? खम्बा, खम्बा दारू। खंभा। तो हमे लोहिया। ओ, लोहिया। ए, एक काम कर। हाँ। हमे दै छियौ 500 टका। हाँ, बोला। 500 टका माल आर के रिचार्ज करे। चौंकै छी गंगी लागि रिचार्ज करेबै माल के बस ए चल। ए रुक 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 रुक, एगो चीज बोलाई सबसे टेस्टी मुर्गा। चीज देबो। की? धनिया के पत्ता। 5 टका में ते जो दारू बोला नहीं है धीरे। नहीं लेबै, बारियो में ढेरी हमरा। चलो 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 चलो। तार लंगटा कहलिए की घर के कोई काम धंधा कर ले तो ओकरा नया साल सुझे छै, नया साल की चोदवा बकरी बेचना छै। अइहन तो तोरा तऽ नहि बकरी से भैंसिया जन्मा के ले लेबो तब कहियर बेचबो। साथ में जुल्फी वाला सार आबै छै, जुल्फी वाला, ओकरा तऽ नहि दूह लेबै ने गाय के तब तऽ ओकरा कहियै गाय माल के कुछ खिलबै ने चाहै छै। ओ मोटको साथ में आबै छै, मोटका ढीर फोड़ि के नहि बच्चा निकालि देबै तब कहियै। सब काम धंधा हमरे करे लए पड़ै छै। ए साहब और साहब ने चलो कैमरा वाले भाईजी इने आबो। ओ भाईजी पार्ट 2 बनैहो देखबो न, अगर देखना छै तो कमेंट कर दियो। अरे सार कैमरा वाला इना के मारबो सार प्लास्टिक कर दो। अरे अरे ई फेकबो के लोग एक देखा देबो हम्मे लोग बाहुबली के बेटा। No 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 no.